अगर आप भी चाहते हैं कि डीजे बालकृष्ण म्यूजिक के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन दबाकर चैनल को सब्सक्राइब जरूर कीजिए और हाँ, बेल आइकन को दबाना ना भूलें। देखियो सरपंच साहब, अहाँ सबक जमाना रहे तऽ पहिने इंडिया में जे भारत में जे कैलेंडर बनै छलै तऽ ओहिमे देवी देवता के फोटो होइ छलै। जनवरी के पेज खोलू तऽ गणेश जी रहता, फरवरी के पेज खोलू तऽ दुर्गा मैया त्रिशूल, मार्च के पेज खोलू तऽ लक्ष्मी मैया हाथ में कलश लऽ कऽ आशीर्वाद में, अप्रैल के खोलू तऽ क्षीरसैया में भगवान विष्णु एना के आराम करै छै। लेकिन आब के कैलेंडर हॉट कैलेंडर होइ छै, हॉट कैलेंडर जे गोवा में बनै छै। जनवरी के पेज खोलियौ तऽ एकटा मॉडल आबै छै, छोट छोट कपड़ा पहिरने रहै छै आ ओ ठाढ़ केना रहै छै, कैलेंडर के तस्वीर के देखै छी एक संग। आ जँ खिड़की लग रहै छै आ पछवा हवा चलै छै तऽ कैलेंडर केना हिलै छै। फरवरी के पेज खोलियो तऽ कमाल भऽ गेलै, एगो मॉडल ओकरो से छोट कपड़ा पहिरने एलै, छोट कपड़ा पहिरने एलै, एकटा बिजली के पोल से एना के सकता जेना लागै छै, जेना लागै छै जे पूरा बहेरी विधानसभा के बिजली एकरे से सप्लाई भऽ रहल छै। आ तेसर मॉडल तऽ कमाल कऽ देलकै, ओ तऽ कुछ पहिरबे नहि केलकै। ओ की केलकै तऽ सौंसे देह साँप लपेट लेलकै, छै ने कैलेंडर में सौंसे देह साँप लपेट देलकै, ओ केना ठाढ़ होइ छै। जँ नीक लगल तऽ जोरदार थप्पड़ी बजाबी, जोरदार ताली बजाबी। आउ पुनः चली एकटा सुन्दर सन।